की देखियौ मलखान सिंह के बारे में खबर छपायल छै। आ एहिमे अहाँके अपन गांव के मक्खन सिंह जी है, तकरा जकाँ फोटो लागि रहल ये। कहीं देखियौ तऽ वएह छै यौ। है, देखियौ। है, हमरो देखा नहीं दिया। रुकना, रुकना। पढ़ै छियौ, पढ़ै छियौ, रुकना। हाँ यौ, ओकरे सन के लगैया। लागैया ने? डाकू जकाँ लिखल छै। हाँ। पढ़िए, पढ़िए। पढ़ियौ ने, पढ़ियौ ने कनि। ई बात छै 2010-12 के बात छै कि चंबल में मलखान सिंह नाम के एकटा खूंखार डाकू रहै छलै, जेकि 50 जोर से पढ़िए ना, माने आवाज नहीं आबैया। रुकना, पढ़ल है, डर लगैया। जेकि 50-60 के लगभग मर्डर केने रहे, 100 से लगभग फिरौती केने रहे आ किडनैपिंगो बहुत केने रहे। फेर जे छै से ओकर तते टेरर रहे ओहि जगह पर कि लोक सब जे छै से 4-4 कोस ओकर नाम सुने तऽ घर में छपा जाए। बाप रे, बड़ भारी बात छै। लेकिन लिखल छै कि मतलब अमीरे के खाली लूटे, अमीर के लूटि कऽ आ गरीब के जे छै से दान में दऽ दे। अच्छा, अच्छा। लेकिन डाकू तऽ डाकू होइ छै, डाकू मारने तऽ डाकू, छै ओते आदमी के। सही बात छै। पैसा तते देने छी। हाँ। बाप रे। और छै लिखल कि फेर की भेलै कि पुलिस सने ओकरा मुठभेड़ भेलै। अच्छा। तऽ ताहिमे जे छै से ओकरा जे छै से कम से कम 5-6 टा गोली लगलै पुलिस मक्खन माल सिंह के। के? हाँ, मक्खन मक्खन सिंह के। सिंह के। पुलिस माल के एनकाउंटर केलकै, बाप रे बाप। लेकिन ओकर लाश नहि भेटलै। नहि भेटलै? नहि। वहाँ जिंदे हेतै एखन तक ओ। आ पता नहि से लाश नहि भेटलै। हाँ। आ पुलिस के कहनाम जे हमरा लाश नहि भेटल तऽ हम जे छै से छोड़ि देलियै, मानि लेलियै कि ओ मरि गेल रहै। मरि गेलै, मानि लेलियै। मानि लेलियै। हाँ। पुलिस नहि मिललै लाश नहि। हाँ। ओहिके बाद जे छै जे कियो, लेकिन फेर अखन किछु दिन पहिले खबर मिललै या हाँ। कि मक्खन सिंह जे छै से जिंदा छै आ बाप। कोनो गाम में रहि रहल ये। अच्छा। बाप रे। अपन पहचान बदलि कऽ। अच्छा। जे कियो अगर कियो भेटै तब नजदीकी पुलिस थाना में शिकायत करू। हे, रुक ना। देखियौ, रुक ना, केना है, बैसा डर दै छै लगै। बीच में, मतलब पुलिस हालत थाना, खराब भऽ पुलिस गेल थाना में यहाँ सुनि कऽ। शिकायत करू आ जे छै से 1 लाख रुपया इनाम भेटतै। अच्छा। आ लिखल छै कि केओ जे अगर भेटै हाँ। देखै तऽ कनि आराम से बचि कऽ रहब ओकरा से, कैला कि 50 से बेसी खून केने छै। बाप रे। एकानवा अहाँके भऽ सकैया। इनामो तिनाम देल छै 1 यौ। लाख। 1 लाख रुपया इनाम छै, नहि? यौ, बड़का इतना लाख रुपया ते। चुप ना। आयो, आयो, ई भेटल कहिया रहे अपना सबके? भेटल रहे। बहुत दिन पहिले। 5-6 साल पहिले भेटल रहे, धारे में। धारे में धारे में भेटल रहे। खसल जोते रहे। फसल रहे। घायल, ते घायल यौ। अहाँके। तऽ खूनो तून सब बहैत रहे। हाँ, खून तून, हाँ, गोली तोली खून लागल तून, रहे ओकरा। खून तून बहैत रहे। गोली गोली लागल। तोली नहि लागल, हमरा ई नहि पता है गोली तोली लागल रहे, लेकिन खून तून बहैत रहे, जे उठा कऽ अनलकै 4-5 गोटा। धार में रहे सुतल कहाँ दू। अच्छा। ते, ते। आ हमरा तऽ सब मक्खन। बुझा रहल ये। मक्खन। की हमरा भेलै तऽ- मक्खन? हमरा तऽ कहै सब छै बुझा डाकू छै रहल ये मक्खन। यौ। डाकू छै। आलो तू। हमरा लागि रहल ये डाकू छै। आ कहलकै से अथी की कहै छै, आ कहने की रहे अपना सबके कता साल से किछु कहने रहे, नहि कहने रहे ने? नहि, नहि कहलकै, से सब नहि कहलकै। कहलकै जे हमरा याद नहि, याद बिसरा नहि गेलियै। हमरा याद बिसरा बिसरा गेलियै। ओएह दुआरे। हम बुझा झूठ तऽ नहि बजै। हाँ, ओकरा से बचि कऽ रहऽ पड़त, हमरा तऽ डर लागैया यौ। आयो, अते दिन से अपना सब डकैत के साथ रहै छलियै। डकैत के साथ रहै छलियै, की कहै छी आब। तो डरो भऽ गेल आब हमरा। डरो भऽ गेल हमरा, तऽ अपने बचा कऽ राखऽ पड़त। तो हमरा मारि देतै। रुकना, नहि मारतै। ये, बता जकाँ बात करैत रहै छै। हमरा मारि देतै तऽ हमर मम्मी तऽ पता देत। तू चुप। आयो, है, कनि बचि कऽ रहऽ पड़त एकरा से। बाप रे, कहियो एहन भारी के रहै छलै एते देर से। दोत। दोत तोरा। चुप ना, कच कहे, चुपचाप रहे ना। हे, आराम से, आराम। अहाँ नहि हँसियौ, नहि तऽ इहो हँसऽ लगतै। चुप। एते सीरियस तऽ बात भेल छै। दोत, ओ दातू ते। हैं? ओ दातू ते। है, हाँ, है, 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 चुपचाप रह। है। सबके जाकऽ गाम में जे छै सबके खबर करै छै। बेसी आदमी न्यूज पेपर नहि बेसी पढ़ै छै, ओकरा आदमी सबके नहि पता नहि हेतै, बुढ़वा सबके कोनो पता, बोन में आ लऽ तू जाके कहि दियही बुढ़वा के हमर मारि बाबू देतै। सबके। हाँ, ये नहीं करऽ लगिहे तू फेर। ओ हमरा मारि देतै तऽ? हाँ, नहि मारि मारतौ, देतौ तऽ। नहि मारतौ। चुपचाप रह। नहि मारतै, सबके नहि, जाकऽ। चुप रहबे तऽ नहि मारतौ। बजबे तऽ बड मारतौ। सबके जाकऽ कहि दै छै हमरा कहि दै हिसाब से। छै, हाँ, हाँ, कहि जे कहि दै, एना एना सबके गाँव छै। में एना खबर बात छै। फैला दै छियै। डर भऽ गेल। आ चुप्पे चापे ककरो एना नहि होय जे खबर पूरा अथी कऽ आ देबै कनि छै। हिसाब साफ कनि हिसाब सुथरा से। गाँव में जे छै देखऽ पड़तै, असगरे रहत पता नहि मारि तारि देलक मारि तारि देत। आ पंडीजी अहूँ अपन पैसा तैसा बचा के राखब, बड कमाइ छी। हाँ। आ है, चलै छी, है, सबके बता दै छी। डरो भऽ गेल, चलू, डकैत चलू, सने रहै बाप रे छलियै। बाप। आवाज एना रहै। आवाज आबि रहल। कतऽ से आवाज होइ छै? चल तऽ देखै छी कतऽ छै। हीरो बनै छी रौ, आँय? तू हमरा खेत में केला एलियै, आँय? आँय रौ, आइ तोरा ओहि दिन हम समझेने छलियौ ने रे, आँय? रे उठ तऽ, उठ, जो, आ, तोरा समझेने छलियौ ने? मक्खन। केना मारि रहल छै रौ? ठीके कहै छलै, इएह डकैत छियै। हे, इनाम में फेंक देलकै, हौ बाप। बाप रे बाप। कहै आइ तक केना केना छलियै मारि नहीं नहीं बुझाइ इहो देख लेलकै पेपर में हाँ देख लेलकै ई सही में डाकू है। बुझ गेलिए आप, बुझ गेलिए आप किछु करऽ पड़तै। भाग केना मारै छलियै। हाँ यौ हमहूँ गुम छी बाप रे। आइ तक देखने छलियै? नहीं यौ एना नहि देखने छलियै। घास कनि काटि लेलकै ये ओहि दुआरे एते मारि मरलकै ये। हे भगवान। हाँ खून कऽ देलकै। इनारे में सीधा धकलै छलियै, कंठ मोड़ि कऽ सीधा धकलै छलैया। हमरा बाप, डर हमरा होइया। अपने डर होइया। घर अंगना में घुसि जाइ छलियै, ककरो आब घुसऽ देबै? आब नहि घुसऽ देबै, आब बुझि गेलियै ने। ओ एते घर अंगना में ओकरा मना केना करबै? की पता चिचियलियै ठोकि तोकि देलक। बस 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 घर बंदूक में हाथ तंदूक बंदूक रखने हैत। घर में आबऽ नहि दैत रहै छै। आबऽ नहि दैत रहै छै। कहै छै हमरा घर में किछु नहि, घर में हाथ बंदूक धेने तंदूक रहैया रखने किछु है। सामग्री धेने रहैया। डर बुझाइ आब हमरा बुझाइया। बुझा रहल ये किछु। अते दिन से ई विश्वास बनबै छलै। आब की चम्बित भऽ करत? गेलहुँ हम देखे कऽ। अते दिन से ई विश्वास बनबै छलै, ओकरा सबके विश्वास बनि गेलै ने। हाँ। आब लोक सबके लूटत ई है। बताबा ठीक से बताबा रही सब है। ठीक से रही रे। हाँ की हाल छै? अरे बाप। जा जा ए। आरो ओकरा दुनू के की भेलै? केला भागि गेलै ओ दुनू? तू डकैत छै। हम? हाँ। ए तू डकैत छै। ए बैठ पहिले, बैठ पहिले, बैठ बात तऽ सुन पहिले, बैठ ने। तू डकैत छै। पहिले बैठ। के कहलक तोरा के हम डकैत छियै? हम तोरा पूछो। हम तोरा अखबार में देखलियै तू डकैत छै। अखबार तऽ झूठ रहे। तू ओकरा मारली। केकरा? ओ छोड़ा के। अरे ओ तऽ घास काटि लेने छलै तेला नहीं मारलियै। नहीं आइ तोहर छोटा देख लेलियो। तही दुआरे ओ दुनू भागि गेलै हँ? हाँ। ओ तऽ गाँव रे में इएह डकैतवा बात। तू सुनो ने रे डकैतवा है, हमरा तू डकैत हम डकैत देखा तू डकैत नहीं छै। हम डकैत छियै आँय? नहीं डकैत नहीं छै। आइ के बाद डकैत कहलक। बचवा भैया भैया मच्छर कटैया। यो अनिल जी की हाल चाल है? प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। ठीक छी? हाँ हाँ ठीके छी यौ। यो ओहि दिन अहाँ हमरा देखली तऽ भागि किया गेली यौ? एनाहिते भागि गेलियै यौ सरकार। हमरा देख ओनाहिते किया भागि ए गेली? एनाहिते भागि गेलियै। चल सुनू तऽ अहाँ नहीं, फेर नहीं, अभी भऽ बाप जाइ छी। यो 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 अनिल जी ए की भऽ गेलै यौ? सबके सब हमरा देखे तऽ भागि केला जाइ है, पता नहि हमरा से की दिक्कत है। उ अहीं पता हवा सहिलवा उ हमरा कहै छल कि हम डकैत छी, हम डकैत छी। कते नीक एक तऽ ई सब हमर जान बचेलक, ताहि दुआरे हम एहसान मानै छियै। आ ताहिमे हमरा डकैत बना देली, कोनो नीक बात है? अब जाओ सब भागि जाए की है। हम छियौ कतऽ? लिया कनी पोखरि दिस सँ कनी। अच्छा पोखरि दिस चलो चलो हमहूँ घरे जाए। ओहि दिन कैला मारै छलह? ओ कनी खेत में काटि देने छलियै, घास काटि देलियै ताहि लए मारै छलै। इनार में फेंक। तू कतऽ रो रो एनिये गेल छल? हमरा खेत दिसन गेल छल नहीं? हमरा नहि पता। अहाँ अहाँ किया आयल? सुनू ने यो हमरा से की दिक्कत है अहाँ सबके से कोनो कहू। कोनो दिक्कत, अहाँ चलि जाउ। चलि जाउ हम? चलि जाउ। केला चलि जाउ? हमरा नहि पता है। फेर वएह बात अजीत भाई से मिललियै सेहो एनाहिते बताहबा सेहो हमरा कतू कहाँ कहै है। सब अहाँ सब की कहऽ चाहै छी से कहू। चलि जाउ है कहि दै छी। फेर लाठी उठायब अहाँ हमरा पर? चलि जाउ हमरा ओनाहिते। देखै छियै अहाँ एक तऽ एकरा देने अहाँ घुमै छी, एकरा ओहि दिन अहीं चढ़ेने हेबै। अहूँके हम बड़ हम दिन हम से नहि देखै किछु केलियै। छलियै। हम नहि किछु केलियै। हाँ हम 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 केने रहियौ किछु? ए नहि किछु करबै है है छोड़ दो है। लाठी केला उठेलियै हमरा से? फेंक देलियै फेंक देलियै। फेंक देलियै ने? की दिक्कत हमरा से कहू। कोई दिक्कत नहीं। की अहाँ सब की बुझलियै? कोनो दिक्कत नहीं। ई तऽ हमरा से सब भए गेला छियै। हमरा नहि पता। हम कनी अखन अथी से एलहुँ हेँ, कनी घर पर बात करै छी। ए गजब बात है, घर पर जाइ छी मिलै नहि छी। हमरा अंगनो में रहै छी तऽ धिया पुता के भेज दै छै कि कहीं पप्पा नहि है, केना मिलबै अहाँ? हम भेट हम घर पर अखने हम जाइ छी कनी हाथ ताथ मटिया लेब तहन है। की दिक्कत है कहू ना अहाँ हमरा। कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं, छोड़ दियौ। आ एकरा एकरा रे हाँ, छोड़ दियौ। के लागल छलै हमर हाँ? आगा मार मार बाप रे बाप बाप रे बाप। जाइ छी हम। बाप रे भाग रहब अहाँ सब। की भेलौ? की भेलौ रौ? मार मार ले, पानि पी, पानि पी, पानि पी। परेशान भऽ गेली हम अपना पूरा गाँववलासँ। ई सब एक तऽ हमरा सहारा देलक, ऊपरसँ आब हमरा जे तेना अथी भेद करै है जेना हम एहि गाँवके डोम रही। हम जाइ छी सब भागि जाइ है, एगो डकैत कहै है, ओहो डकैत कहै है, एगो कहै दूर रहू दूर रहू। हम किछु केलियै ककरो किछु हम बिगाड़ि देलियै की? ओ छोड़ाके मारबे केलियै, हमर घास कटने छल ताहि लए मारलियै। आब ओहू लए कोनो बात है? एक अपन गाय भैंस लए हम घास रखने छली, ओहोमे एते मेहनतसँ हम घासके पोसने छली, ओकरा ओ काटि लेलक तऽ मारि देलियै कनि, ताहि लए कहै कि अहाँ ओकरा मारि देलियै, अहाँ ओकरा ई कऽ देलियै। सब किछु नहि पूरा एना करत तऽ अहू गाँवसँ हमरा जाय पड़त, बुझा गेल। कोइ नहि है, हम एहि गाँववला सबके अपन आदमी बुझै छली, लेकिन ईसब आब हमरा जे पूरा जेना अनजान आदमी रही हम तेनाहिते करै है। हम ककरो किछु बिगाड़ने छियै की? एह आउ तऽ आबे टाइम पास लए पेपरे पढ़ि लै छी। ओहो सब पता नहि की है की लिखला है एकरा सबके। आँय एहिमे तऽ हमरे जगह फोटो है। ओ मलखान सिंह डाकू, अच्छा से बात है। एहि दुआरे बुझा सब हमरा से डराय है। लेकिन आब हम केना हुनका सबके विश्वास दिलेबै कि हम तऽ ओ नहि छियै, बस हमर मुँह कनि मनि मैच करै है। आब एहि लए हमरा जाकऽ बात करऽ पड़त हुनका सबसँ। ओसब हमर बात मानत कि नहि मानत, नहि विश्वास करत, की करबै? लेकिन हम ओ डाकू नहि छियै। हम तऽ पता नहि, हमरा अपना यादो नहि है कि हम के छली, कतऽके छी।